जय जगन्नाथ आज ब्लॉग टे स्टार्ट करुछु मु इवनिंग रो आमे बाहर पड़थिलु मॉल टिके बुली आसीबो बोली आ देखिलु बाहर ऑटो माने भी जाउचंदी आ झियो भी से ऑटो गुडा देखि भारी खुशी भी हे जाइछि से पिला माने तो पशु पक्षी देखिले बहुत खुशी हुअंती से तो जानिबा कथा तापर आमे एठी मॉल पे पहुंची गलु जाइकी अंडरग्राउंड रे हमर पार्किंग करदेलु तापर गलु मॉल भीतर को आउ देखंतु मॉल रे केते भीड़ कारण आज संडे थिला सेथिपाई भारी भीड़ थिला मॉल टा आउ मॉल रे एई प्रकार किछि सब सजा हेथिला तो आज आमे टिके बुलाबुली करिकी तापर टिके शॉपिंग भी करथिलु झियो पाई टिके आउ मो पाई टिके शॉपिंग कर देथिलु हस्बैंड किछि आज नेबेनी कहले तो सेथिपाई तांके किछि शॉपिंग करि नाहंदी तापर झियो एठी टिके तारो बुलाबुली करूची एन्जॉय करची आउ देखिलु एठी बुक फेयर चलथिला क्रॉसवर्ड रो जोड़ा कि कोथरे 50% ऑफ थिला तो कोथरे 70% ऑफ थिला आउ आमे तो बेसी बुक पढ़िबा लोक सेतिपई आमे तो किछि किनलुनु आउ बस सेइट्रा आमे बाहरी गलु तळ फ्लोर को पळे जाइथिलु आउ तळ फ्लोर रे सब कार गुडा को थुआइथिला पिल्ला मानवा पई 2 राउंड बुलेबे से माने आउ नेबे 100 टंका हेले जियो आजि जाई केबे भी ताकू सुजोग दिया नथिला चलेया पई एबे से बड़ हेलानी ना सब किछि भी जानि दउची तो से कहला आज चलेबो तापर आमे भी खुशी है कि ताको बसई देलु जियोर राइड सरी गला परे आमे रिटर्न हे गेलु घर वीडियो टी एतिकी जदि आपण मन भल लागिची लाइक शेयर सब्सक्राइब कर देबे थैंक यू।